अपने चल जतौ मुगिया हमर भौजैया चल जतौ बन बादमे हमरा बस्सा खाली कहतौ खेलाबे ला। हाँ आ इहो सर हम तारी रहै से तऽ न कानत है, हमरे कोरामे खाली कानत रहत। तऽ हम कोनो दूध पिया सकै छियै तोरा की? बहुते कहबै तऽ एक लोटा दाल मुँहमे घुट घुट पिया देबो। अरे तऽ ई मम्मी लेखा कर लुथबा हो गेलै। की करू ना करू से न जान गे दादा गे दादा। हमरा ससुरामे हमरा पेटमे अंडा नहि पड़लै, बस्सा नहि भेलै, तऽ हमर बमरा हियाँ बैसा देलकै हमरा, आ हियाँ हमर भौजी अंडा पार के बस्सा निकाल लेले आ हमरे कह से खाली खेलाबे ला। तू एक खेलबै तरह कनतै तऽ एहन समेता मार देबै कि पैंते में हगा देबै। तऽ हाँ सबसे ऐसा मन होइए कि आलू प्याज लेगा जे ई बस्सा बिकैतियै तऽ बेचिए दितियै। अरे तोरू ने जकरा बस्सा न होते ना जा सिए गाँवमे घूम घूम के एकरा बेचबै, जकरा बस्सा न होतै से अपने ले लेतै। आ सबसे ज्यादा विकास होतै तऽ हमरा खेराबै नहि ने पड़तै, जे किनतै से अपन एकरा खेरतै, दूध पियतै, रखतै। आ भौजी पूछतै बस्सा केने गेली तऽ कहबै तोर भाई के एक बार रे गेली। हँ चल तू चल। ए बस्सा ले लिउ, बस्सा बस्सा ले लिउ, बस्सा करियक्का बस्सा ले ली, करियक्का बस्सा ले ली। भर गाँव घूम गेली, अभी तक ले कोनो बस्सा लेवे ला तैयारे नहीं से। ये बस्सा लेबै बस्सा? ई मूवी तऽ गाड़िए पर से कहै छी भाग पगरनिया, हम पगरनिया सी कोनो की। तऽ ये बस्सा लेबै बस्सा? करियक्का बस्सा लिया। ई तऽ घास घरे आयल छै तऽ पैसा होबे न करतै, ई बिकेबो करतै बच्चा कि नहि से न जाने गे दादा गे दादा। ये बस्सा ले लिए बस्सा? ए ए हाँ की बस्सा लेबै? बस्सा बेचै छियै। बच्चा बेचै छियै? करियक्का बच्चा छै तऽ सस्ते में दे देबै। हाय, करियक्का बच्चा की करतै आ गोरका बच्चा की करतै? जेकरा लिए बच्चा छै ओकरा नीके छै, बुझलियै ने? ओ करियक्का बच्चा छै ये। लेबे के दबा दो तऽ ज्ञान वाला बात सब मानस सुहात रहल तऽ जेकरा लिए हे जेकर बाल बच्चा करिकवा छै ने ओकरा लिए भगवान है, बुझलियै? हाँ तऽ हमरे बच्चा छै, हम बेचै छियै। अहाँके बच्चा है? हाँ। के देखा देखा, किया बेचै छियै? बेचै छियै हम ने बच्चा पैदा करे वाला फैक्ट्री छियै, मशीन छियै, अंडा पारै छियै, बच्चा निकालै छियै। करियक्का बच्चा निकलै छै, उजरका बच्चा निकलै छै, ओहिमे हरियरका बच्चा निकलै छै, बुर्रू बच्चा निकलै छै, सब निकलै छै। हे भगवान, एके पीस बच्चा बचल छै दुइये किसिम के करियक्का होइ छै। आ एगो गोर होइ छै, एगो काला होइ छै, आ ई कते रंग के फरमा देलकै। कै रुपैआ में दै छै बच्चा? देखू देखू। कते पैसा दे देबै अहाँ? देखाउ ने बच्चा के। बच्चा नीके छी, एकर हाइड्रोसिल नहीं बढ़ल छी। हमरा कते सुंदर ताकै छै, देखियौ तऽ। हाँ बड़ा सुंदर छी, रात में कनबो न करऽ से, भर दिन में खाली 12 लीटर दूध पिए छी मुंह में। अच्छा तऽ कते पैसा लेबै एकरा? कते देबै से बाजू जल्दी जल्दी। अहाँ बतेबै तब ने। 10,000 दे दी। 10,000? सस्ते में दे दे छी। 2 लाख रुपया दैत रहली एगो आदमी तऽ न लेलिए, 2 गो रुपया नकदी से लिए में तैला। अच्छा कोनो बात नहीं, हम खरीदबै, लेकिन हमरा हिये पर रहू। अच्छा ठीक से पैसा लेके आओ। हिये पर रहू। आता से कतौ ले जाओ। के दादा के दादा, लगे से बिका जतै गे, बिका जतै। बस उ पैसा लेके ससुराल चल जेबै, हमरा बच्चा नहीं खेलाबे पड़तै गे दादा। दा गे दा, ई तऽ बुझाइ छै कि एकरा तऽ ई पगल नहि छै, एकरा तऽ बाल बच्चा भेलै हन। ई केकरा बच्चाके रखने छै? ई शायद बुझाइ ई बड़का भैयाके एकरा बच्चा छलै आ ओ बच्चाके लऽ कऽ ई बेचै लए आयल छै। ओकर नंबर तऽ छै नहि हमरा। आँ एना करै छियै, ओकर भाय छोटका छै ने, ओकरा वाला नंबर तऽ जरूर हेतै हमरा लग। हम ओकरे फोन करै छी, ओकरेसँ बात करै छी। ठीक छै। जल्दी पैसा लेके आओ ना। अच्छा कोनो बात नहि, आबै छी। बाप रे बाप, 10,000 तऽ बहुते रुपैआ हो से। झूठे के कहली एक आदमी 2 लाख रुपैआ दै सली गे दादा के दादा। जल्दी से विकास होतै, रहिए नहीं की मार खूब गुतर गुतर दूध पिए। सुन दे कर एक बार। हाँ। हेलो। हाँ हेलो। के बोलै छियै यौ? पवन बोलै छियै यौ, की बात? ओहो, कहली की की अहाँके बहिन कहाँ पगल ने? पगल ने? हाँ। कहीं घरे होइ छै, की बात? जाउ घरे छै? हाँ। भाई भौजाई कतऽ यऽ जे देखियौ तऽ बच्चा के लऽ के जे बेचै लए आयल है, के लगत अहाँके? यौ हमर बच्चा भतीजा लगत। बाप रे बा, हे बेच रहा अहाँके भतीजा के, जल्दी से नहीं आओ। ओ आबै छी आबै छी आबै हम छी। छी, हम अपना घर लगन रोकि के रखले, हम झूठे के कहलियै रोक कि के रखू, आबै छी। हाँ जे हम खरीदब, जल्दी आउ, हम दूरा पर जाइ छी आ देख लिअ। हमर नाम नहि बतेबै, बुझलियै? ठीक छै। हँ, ओना आबै कहतै छी। कि जे इएह मौगी सटिया घटिया कऽ के जे हमरा बच्चा छिनबा देलक। ठीक छै, हम दूरा पर जाइ छी, अहाँ आबि के देख लिअ। ठीक? ठीक ठीक ठीक। ठीक छै। दादा, मौगी के नहि चलि गेलै से